नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। 12 बीघा के सौंदर्यकरण लेल 20 करोड़ बजट छुट्याल गेल मुख्य प्रशंसा। भगवान सीताराम के विवाह के लेल धनुषीय कयल गेल धार्मिक सांस्कृतिक स्थल रंगभूमि मैदान 12 बीघा के सौंदर्यकरण करबाक लेल मध्य प्रदेश सरकार 20 करोड़ बजट देब निर्णय केलक अछि। मुख्यमंत्री सरोज कुमार यादव ऐतिहासिक धार्मिक सांस्कृतिक स्थल के सौंदर्यकरण करबाक लेल चालू आर्थिक वर्ष में 20 करोड़ रुपया उपलब्ध कराब निर्णय केलनि। 12 बीघा मैदान के सौंदर्यकरण करबाक लेल डीपीआर जनकपुर धाम उप महानगरपालिका तैयार क चुकल हिनकर कहब रहल संगे डीपीआर तैयार भेलाक बाद उप महानगरपालिका मार्फते रकम खर्च कयल जायत। वीरगंज महानगरपालिका प्रदेश सरकार ते 16 करोड़ रकम उपलब्ध करौलक अछि त पालिका सम्पूर्ण काज क क बजट मात्र प्रदेश सरकार उपलब्ध कराइत सीएम यादव के कहब रहल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के टोली जनकपुर धाम उप महानगरपालिकाक वडा अध्यक्ष उप महानगरपालिका वडा नंबर 11 के वडा अध्यक्ष अर्जुन चौधरी आ वडा सचिव माधव राय के बीतल राति नियंत्रण में लेलक अछि। वडा अध्यक्ष चौधरी आ राय के जनकपुर धाम उप महानगरपालिका वडा नंबर 6 राम जानकी विवाह मंडप के पश्चिम दिस रहल रोहन होटल के केबिन नंबर 4 से नियंत्रण में लेल गेल अछि। अख्तियार के टोली होटल में छापा मारि के हिनका सबके नियंत्रण में लेलक अछि त अख्तियार सेवाग्राही के देने 50,000 रुपया के क्रम संख्या समेत मिलल वडा नंबर 6 के वडा सदस्य मंजू अग्रवाल के रोहबर में पुष्टि सेहो कयल गेल अछि। नियंत्रण में रहल वडा अध्यक्ष चौधरी नेपाली कांग्रेस से निर्वाचित रहल छनि त प्रहरी स्रोत के अनुसार जगह के विषय में वडा अध्यक्ष आ सचिव सेवाग्राही संग रकम मांग उजुरी के आधार में रंगे हाथ नियंत्रण में लेल गेल अछि। मुदा वडा अध्यक्ष चौधरी आ सचिव राय देने बयान में अपने सब गोटे नाश्ता खाय लेल केबिन में बैसल समय अज्ञात व्यक्ति अचानक से आबि कऽ टेबल ऊपर रकम फेंक कऽ भागल उल्लेख केने छनि। रकम फेंक कऽ व्यक्ति अपना सब संग चिन्ह जान नहि रहल आ हिनका मुँह समेत देखऽ नहि सकल चौधरी आ राय के कहब रहल अछि। मुदा अनुसंधान अधिकारी सब योजना मिलाब 50,000 मांग केने आ ई रकम केबिन में बैस कऽ लेने प्रमाणित भऽ चुकल दावी समेत केने छनि। अनुसंधान के आवश्यक प्रक्रिया पूरा कऽ कऽ चौधरी आ राय के अख्तियार के टोली संगे लऽ कऽ गेल अछि। धनुषा प्रहरी छापामारी कऽ कऽ लाखों के दारू बरामद केलक अछि। प्रहरी जिला के सबैला नगरपालिका स्थित दारू दोकान में छापा मारि कऽ लाखों रुपया के दारू सब बरामद केलक अछि। प्रहरी बृहस्पति दिन भिनसरे पालिका के विभिन्न दारू दोकान समेत छापा मारने इलाका प्रहरी कार्यालय सबैला के प्रहरी निरीक्षक रामकृष्ण देवकोटा जानकारी देने छनि। प्रहरी निरीक्षक देवकोटा के कमान में खटल प्रहरी टोली दारू दोकान समेत छापा मारि कऽ दारू बरामद केने अछि त प्रहरी टोली छापा मारि कऽ करीब 1 लाख मूल्य बराबर के 500 लीटर अवैध घरेलू दारू बरामद कयल गेल प्रहरी निरीक्षक देवकोटा जानकारी देलनि। स्थानीय के रोहबर में ई दारू नष्ट कयल गेल अछि त एहि संगे महोत्तरी के जलेसर में समेत प्रहरी 3टा अवैध घरेलू दारू भट्टी तोड़लक अछि। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी से खटल प्रहरी टोली जलेसर नगरपालिका 2 पासी टोल स्थित लालू पासी, वीरेंद्र पासी आ दिलीप चौधरी के घर पाछा रहल दारू भट्टी नष्ट केलक अछि। तीनू भट्टी में प्रयोग कयल गेल ड्रम थान 10टा आ दारू बनाबऽ प्रयोग कयल जायवला 2टा कच्चा पदार्थ संगे 4,500 लीटर नष्ट कयल गेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। सप्तरी में बाटक विषय लऽ कऽ मारिपीट भेलासँ 6 गोटे घायल भेल छनि। बीतल राति सप्तरी के रुपनी गाउँपालिका 2 पिपराही रहनिहार 65 वर्षक रामदेव मंडल आ 30 वर्षक गनु मंडल बीच बाट के विषय लऽ कऽ दुनू बीच झै झगड़ा संगे मारिपीट भेलासँ एहि में पड़ि कऽ 6 गोटे घायल भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। घायल भेल सब मध्य स्थानीय के यूनिक अस्पताल रायपुर में इलाज भऽ रहल इलाका प्रहरी कार्यालय के प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक नरेश कुमार सिंह जानकारी देलनि। मारिपीट में रामदेव पक्ष के हिनका संगे हिनकर नातिनी 16 बरखक नीमा कुमारी मंडल, नाति 8 बरखक रूपेश कुमार मंडल, लक्ष्मण मंडल के बेटा 16 बरखक संजय मंडल समेत घायल भेल छनि। अहिना गन्नू पक्ष के 30 बरखक मंडल सहित हिनकर माई 65 बरखक दुखनी देवी मंडल घायल भेल प्रहरी जानकारी देलनि। सर्लाही में जंगली जनावर के लेल लगायल गेल करेंट में फड़ि कऽ एक गोटे के मृत्यु भेल अछि। भारतीय सीमावर्ती क्षेत्र स्थित बलरा नगरपालिका 5 कोइरी टोल के 50 बरखक राम अक्षय महतो कोइरी के करेंट लागि कऽ मृत्यु भेल प्रहरी जानकारी देलनि। राम अक्षय के राति में पिसाब लागल समय ओ पड़ोसी मकई बाड़ी घेर कऽ लगेने विद्युतीय करेंट में पड़ि कऽ घटनास्थले में हिनकर मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय मलंगवा जानकारी देलक अछि। घटना के संबंध में थप अनुसंधान समेत भ रहल सर्लाही के प्रहरी उपरीक्षक नरेश राज सुवेदी जानकारी देलथि। विद्युत चोहावट के आरोप में सप्तरी से 6 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। आइ भिनसर अनधिकृत रूप में बिजुली चोरी कर रहल अवस्था से सप्तरी के विष्णुपुर गाउँपालिका हिनका सबके नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल विष्णुपुर 4 के 60 बरखक नारायण खंग, 34 बरखक विजय कुमार मंडल, 61 बरखक राजकुमार खंग, 18 बरखक रविन्द्र कुमार मंडल आ 24 बरखक डोमी राम संगे 18 बरखक सुंदर कुमार राम रहल सप्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक नरेश कुमार सिंह जानकारी देलनि। नेपाल विद्युत प्राधिकरण के कर्मचारी आ अस्थायी प्रहरी पोस्ट तितरी गाछी से अनुगमन के लेल निकलल टोली बिजली चोरी के चोर सबके नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसंधान तथा कार्यवाही के लेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी में बुझौलक अछि। सत्ता साझेदार दल जनमत पार्टी आ जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल फेर से एके बेर आमने सामने होबऽ लागल अछि। जनमत पार्टी के अध्यक्ष डाक्टर सी.के. राउत 12-2 में जसपा के अध्यक्ष उपेंद्र यादव के हराबऽ लेल फेर से हिनका सामने आबऽ लागल छनि। बुध दिन 12 में आयोजित पार्टी प्रवेश कार्यक्रम में अध्यक्ष राउत जसपा अध्यक्ष यादव चोर बाट से सांसद में प्रवेश कर खोजि रहल आरोप लगौलथि। यादव ऊपर पितायल राउत हिनका फिरंगी बाहिरिया लगायत के आरोप समेत लगबैत एहि बेर सेहो चुनाव हिनका हरायब दावी केलनि। बीतल अगहन 4 गते सम्पन्न निर्वाचन में सप्तरी 2 में यादव राउत संग पराजित भेल छनि। तहिना 12-2 के सांसद राम सहाय यादव के उपराष्ट्रपति बना कऽ यादव एहि क्षेत्र से संसद कम बैक के तैयारी में समेत रहल छनि। मुदा राउत 12 में सेहो यादव के विरुद्ध में पार्टी उम्मीदवारी देव घोषणा केलनि तऽ ओ यादव के नहि हरैने धरि मधेश में परिवर्तन संभव नहि हैत टिप्पणी केने छथि। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा सम्मानजनक रूप में सरकार में सहभागी होबऽ निर्णय केलक अछि। बृहस्पति दिन काठमाडौँ में बैसल लोसपा के कार्यकारिणी बैसार से अखन सत्ता गठबंधन में कयल गेल दल संघक सम्मानजनक रूप में सरकार में सहभागी होबऽ निर्णय भेल जानकारी देलथि। सम्मानजनक रूप में सरकार में सहभागिता के विषय ऊपर आवश्यक छलफल कर अधिकार पार्टी अध्यक्ष महंत ठाकुर के देल गेल लोसपा नेता शरद सिंह भंडारी जानकारी देने छनि। ओ चुनाव पहिने के गठबंधन के जनता अनुमोदन केने आ अखन विभिन्न घटनाक्रम के बाद पुनः पुराने गठबंधन के सरकार बनला से 5 वर्ष गठबंधन के सरकार जनता के अपेक्षा अनुरूप काज कर पड़त हिनकर कहब रहल छल। बैसार से बैसाख 10 गते होबऽ लागल उपनिर्वाचन में भाग लेबाक लेल आवश्यक तैयारी कर हिनकर कहब रहल अछि। अखन के गठबंधन सरकार संचालन के लेल मात्र रहला से निर्वाचन में पार्टी अपने अनुकूल के तैयारी करत भंडारी के कहब रहल अछि। र त्यसको साथसाथै के छ भने विशेष गरिकन अहिले जसरी कोर्स करेक्सन हुने कुरा आइरहेको छ नि, भने मतलब के भने प्री इलेक्सन अलायन्स जुन थियो यो चुनावभन्दा अगाडि जुन गठबन्धन बनेको थियो त्यति बेला चाहिँ नि नेपाली काङ्ग्रेसको नेतृत्वमा बनेको चाहिँ 5 दलीय गठबन्धनमा लोसपा नेपाल पनि समावेश भएर हामी गठबन्धनकै एउटा घटकको रूपमा चाहिँ नि विगतको चुनावमा भाग लिएका थियौँ। र त्यसले गर्दा फेरि के छ भने चाहिँ नि अब सरसर्ती हेर्दा फेरि त्यो गठबन्धनले करिब करिब बहुमत पाएको अवस्था थियो र त्यो चाहिँ नि त्यो त्यो गठबन्धनकै सरकार बन्नुपर्ने हो भन्ने मान्यता हामी राख्दछौँ। त्यही भएर किनभने जनताले चाहिँ नि जनमत चाहिँ र अनुमोदन गरेको चाहिँ त्यो गठबन्धन थियो। पार्टी के नया ढंग से आगा बढ़ाव, पुनर्गठन के साथ संगठन के सिद्धिकरण में ध्यान देव निर्णय समेत कयल गेल भण्डारी के कहब रहल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। तोला के 2000 रुपया से घटल सोन के दाम आइ 1200 रुपया से बढ़ल अछि। आइ सोन के दाम तोला के 1,09,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। ताहिसँ पहिने बीतल 5 गते रवि दिन दाम बढ़ि कऽ अखन धरि के सबसँ बेसी महग अर्थात 1,10,000 रुपया पहुँचल छल। आइ चाँदी के दाम सेहो बढ़ल अछि। तोला के 25 रुपया से बढ़ि कऽ चाँदी आइ 1360 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चानी व्यवसाय महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारतीय अदालत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मानहानि के आरोप में भारतीय कांग्रेसक नेता राहुल गांधी के 2 वर्ष के जेल सजाय सुनौलक अछि। गुजरात के सूरत स्थित अदालत गांधी के 2 वर्ष के जेल सजाय सुनौलक अछि त साथे अदालत गांधी के 30 दिन के लेल धरौटी आ निर्णय विरुद्ध पुनरावेदन कर अनुमति समेत देलक अछि। सन् 2019 में प्रधानमंत्री मोदी विरुद्ध देल गेल हिनकर अभिव्यक्ति के लऽ कऽ अदालत यह आदेश सुनौलक अछि। बेस्ट ऑफ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हवेटा करब, तखन के लेल हम सब अपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे चैनल 4। नमस्कार।